ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है, सिर्फ मनोरंजन के भावना से देखें। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे की बात छै, केना गला फाड़ि के चिल्ला रहल छै? या अंदर। जाइ छी डॉक्टर साहब, जाइ छी। हाँ बोल, की कष्ट छौ? डॉक्टर साहब, हम बर्बाद हो गेलियै। डॉक्टर साहब, कोई उपाय लगाबो डॉक्टर साहब, नहीं तो गाँव के आदमी हमरा नहीं रह देते गाँव में। डॉक्टर साहब। की भेलो छौ? कहीं तोरा गाँव के आदमी भगा देतो। डॉक्टर साहब, हमरा नसबंदी करवाना छै। डॉक्टर साहब, नसबंदी करी दो। डॉक्टर साहब, गोर लागे छै। डॉक्टर साहब, केना के नसबंदी करी दो? नसबंदी होइस तो केगो बाल बच्चा भेलो छौ? डॉक्टर साहब, अभी बिहो नहीं होलो छै तो बाल बच्चा पूछे छो। बाबू, को उपाय लगाबो डॉक्टर साहब। बिहार नहीं होलो छौ, नसबंदी केना करै छै रे? डॉक्टर साहब, नसबंदी ये ली करवा रहलो छियै। कुरकुरे कहना छै, कुरकुरे दी। 5 रुपया। हला ता देखबै चोत्ता कुरकुरे 100 कम देतियो ने, ओहो लेतिए। हम कुरकुरे से प्यार करै छियै। हम रास्ता से जा रहल छियै आ पूरा पूरे खा रहल छियै। हम रास्ता से जा रहल छियै, कुरकुरे खा रहल छियै, मने मन गुनगुना रहल छियै। कुरकुरे तिक्को लगलै त हम की करियै? कुरकुरे तिक्को लगलै त हम की करियै? जितेंद्र भैया एक नंबर दोगला आदमी छन, सुनलो? आ देखो ने केना कुरकुरे खाए के आबि रहल छै। जितेंद्र भैया, आ ई सारो के ओतनो मार मारबे, ओतनो मार मारबे, एकरो बापो के बियाह नहि देखेबे तब ने तो हमरा बोलबो। हाँ हाँ, देखा बापक बियाह, एकरो बाप के बियाह देखे के हमरा शौखो भए गेलै आब। छै ने? हाँ। तो देखिए लियो एखना, आबऽ दो बेटा के। हे रे पटला, तोरा से हम कम छियै की रे? मारिक साल हमहूँ सोन छोड़ा देबै। अच्छा देखबो तोरो। चल। हाँ हाँ, मारे गू निकाल दे करता, बहुत गाना गाय छै यहाँ। हम कहियो ने भैया, चलो। हाँ चल। हम की करियै? खा रहल छियै, मने मन गुनगुना रहल छियै, मने मन गुनगुना रहल छियै। कुरकुरे तिक्खो लगलै त हम की करियै? कुरकुरे तिक्खो लगलै त। आज तोरा इतना मार मारबो ने, नबका पुरनका से भेंट भए जेतौ, समझल? तोरा कारण हमर गांव बर्बाद हो गेल। आज तोरा इतना मार मारबो, इतना मार मारबो, तोरा बर्बाद कर देबो। ए, मार एकरा। जितेंद्र। कस्सी के मारा मोटो छै, चोट नहीं लगे छै एकरा। अरे बा, देखै छियै छोड़ा के मार रहल छै। अरे बाप, रुको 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 रुको। अरे कथी ले मारे छै छोड़बा के रे? मरीज ते। अरे छोड़ दे, छोड़ दे। पहला गलती भगवान हम माफ करे छै, या समझाय बुझाय के छोड़ी दे। छोड़ी दे, छोड़ी दे। छोड़ दे, छोड़ दे, हट, छोड़ दे। दे मुकेश। तो कही रहल छो, हम एकरा छोड़ी रहल छो, नहीं त हमरो मन अभियो संतुष्ट नहीं होलो छै। एकरा मन कर छै। जितेंद्र भैया, एकरा आरो मारबो कि छोड़ी देलो जाय? हाँ हाँ, हमरा मन अभी नहीं भरलो छै। जितेंद्र भैया, एकरा आरो मारियन कि छोड़ी दियन? हैं? अरे छोड़ी दे, बूढ़ो बुजुर्ग का बात मानी ले, समझल? कही दे छन बाबा, एकरा समझा दियो, आज के बाद अगर ई मोहल्ला में नजर आबि गेलन तो एकरो चेहरा के क्वालिटी बदली देबन अम्मा, समझा दो। निकल निकल निकल। सुनी ले, आज जे लगलो उ टेलर छलो, अगर नहीं व्यवस्था कर ली तब तो हर फिल्म बन जेतो। जितेंद्र भैया चलो गेले। सब तो चले गेले, अब हम यहाँ की सुपारी छिलबे, हमहूँ जाइ छी। सर कहिना मारलकै, की करल छलियै, कोन गलती होलो छलै, हमरा से कुछो पता नहीं चलै छै। केना पता चलतै के के छलै मारे में, के के छलै? तोरा बर्बाद कए देबो। मारैमे तऽ जितेंद्रो भैया छलै, जितेंद्रे भैया से पता लगतै कहिना मारले छै हमरा। जाइ छियै जितेंद्र भैया खोजै लए, जाइ छियै जितेंद्रे भैया से पता लगतै। ई देखै छियै जितेंद्र भैया बकरी खेला रहलो छै, जाइ छियै पुछबै काल्हि खुन 10 गर्दा मार कहिना मारले छलै। प्रणाम जितेंद्र भैया, प्रणाम, गोर लागै छियौन भैया, गोर लागै छियौन भैया, प्रणाम भैया। ओ विस्फोटक भाई रे, बोल की बात छै बोल। काल जे हमरा मारले छलै ओ मारैमे तहुन छलै रे। हाँ भाई मारे में तो हमहूँ छलियो, लेकिन गलती सही माफ करिए भाई, हुलहुला में हम मारी दिलियो, लेकिन जब बाद में हमरा पता लागले बात कुछ और ही रहे। बात कुछ आरू छलै? की बात छलै रे? बात जाने छै विस्फोटक, गांव में जितना बच्चा पैदा होइ छै ने सब ने तोरहे पर शंका करे छै। मतलब गाँव में जितना भी बच्चा पैदा हुए छै सब ने हमरे पर शंका करे छै? हाँ तब कहिना रे, कहिना हमरे नाम लगबै छै? जाने छै विस्फोटक भाई, गामों में सब ने नसबंदी करवा लेले छै, यहाँ तक कि हमहूँ नसबंदी करवा लेले छियै, एकटा तोही टा बचलो छै, एहि लिए सब ने तोरे पर शक करे छौ। एहनो बात छै जितेंद्र भाई, सब ने हमरे पर शंका करे छै, तब तऽ हमरा नसबंदी करबै लए पड़तै। हाँ अगर जिए के छौ ये गामों में तो जल्दी से नसबंदी करवा ले जाके। आ जँ जितेंद्र भाई नसबंदी नहीं करबेबै तऽ? अगर नसबंदी नहीं करबेबै जे काल जे लागलो रहो उ टेलर छलो, फिल्म तो अभी बाकी छो। नहीं जितेंद्र भाई, टेलरे ठीक छलो, हमरा फिल्म नहीं बनवाना छै, केना होतै नसबंदी? कोई उपाय बताबो जितेंद्र भाई। उपाय बतैयो तो गोवर्धन डॉक्टर लगुन जाके सुपर धन काम करवा ली, मतलब नसबंदी। नहीं जितेंद्र भैया, हम अखनिए जाइ छियन गोवर्धन डॉक्टर एंठुन सुपर धन काम करवा लेबै, हमरा फिल्म नहीं बनाना छै जितेंद्र हाँ, भैया। जो जो निकल हम जाइ निकल छियन भैया। हाँ हाँ निकल, प्रणाम भैया, प्रणाम। हाँ पहली फुर्सत से निकल निकल। की अरे बाप, ये की हो गेलै डॉक्टर साहब के? डॉक्टर साहब उठो, डॉक्टर साहब कोई उपाय लगाबो डॉक्टर साहब, सब ने तोरे नाम बतैले छलै गोवर्धन डॉक्टर एंटुन जाय ले। ओ बाबू अब केकरा एंटुन जेबै डॉक्टर साहब? ओ बाबू अब की करिए? ओ बाबू अब की करिए? हमरा भागल पड़ते। ओ बाबू, ओ बाबू डॉक्टर साहब, ओ बाबू, ओ बाबू गोवर्धन डॉक्टर तो सुपरधन काम नहीं करा पारले हमरो। ओ बाबू अब त हमरा गाँव से मारी के भगाते गे माय। ओ बाबू ओ, ओ। अरे विस्फोटक तो के पेटला और जितेंद्र भैया जे बोललो व्यवस्था कल करबे है कि नहीं व्यवस्था? नहीं भैया वो व्यवस्था नहीं होलो छै अभी। कहीं ना? जेना बोललो छलै ने जितेंद्र भैया आरू पेटला ने हाँ। कि गोवर्धन डॉक्टर एंठुन जाय के सुपरधन काम करवा ली है, मतलब नसबंदी। हाँ। डॉक्टर बाग जैसे ही बात बोलिए ना डॉक्टर बाग अभी बेहोश छै। ओ ई बात छ, अच्छा ठीक है हम जाइ छियो तो, लेकिन व्यवस्था करवा ली है। ठीक छै ठीक छै। एक बात जानै छौ जितेंद्र भैया, जब तक हम खैनी नहीं खाइ छियै ने हमरा झरे नहीं होइ छै। अरे तोरा से तो बड़का प्रॉब्लम हमरा छै। तोरा कोन प्रॉब्लम छौ ने? अरे तोरा खैनी खैला के बाद खाली झरे नहीं हुए छो। हाँ। अरे हमें अगर खैनी नहीं खाइ छियै हमरा तो झाड़ा पेशाब दोनों बंद हो जाइ छै। आ तूरी के यहाँ तो सब की करि रहल छै बेटला? नहीं देखै छै, हम कुट्टी काटि रहल छियै। अरे जकरा वजना मारले रहियै ने वहाँ मोटका के? हाँ मोटका के। की वहाँ वहाँ घूमी रहलो, जरा कहबो कर लिए व्यवस्था अपना करी लिए, लेकिन वहाँ गाँव में पूरा घूमी रहलो छै। जितेंद्र भैया बहुत गलत हो रहल छन, ओहि दिना तो छोड़वा दिलो, ये अच्छा नहीं करलो। चलो मारबै फोड़ू से। अरे आइ उ चिलर मरा जे छै ने सुखलका खुट्टी ओकरा शरीर में तोड़ि देबै। चल ओकरा या नवका पुरनका से भेंट करा दिए। ए जितेंद्र भैया, रे बेटला तोरा की बोल रहियो, देख वहाँ गाँव में घूमी रहलो छै। सुशीला भैया रगे देबो एक दायर की? हाँ रगे दे एकरा। चलो। हो बाबू आइ मारिते आबि गेलै। हो बाबू आबि गेलै। हो बाबू, हो बाबू। जितेंद्र भैया मिललो? ना ना नहीं मिललो छै। लागे छौ कि मेटरो साहब फिरार हो गेलो छौ। नहीं छै, हम चारो बगल घुरी देखि लिए, कहीं नहीं मिलले। ओकरा पता चली गेलै कि ओकरा पर आदमी लागि गेलो छै। चल छोड़, लागे छै ई गांव छोड़ी के भागी गेलै। हाँ। चल।